नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक किछु विशेष खबरके संग। संगे बता दी जे बिहारमे कोरोना संक्रमित मरीजके संख्या दिन पर दिन बढ़ल जा रहल अछि और एकर संख्यामे लगातार बढ़ोतरी भऽ रहल अछि। ताहिमे मधुबनी जिलामे विशेष रूपसँ संक्रमित मरीजके देखल जा रहल अछि। लगातार मधुबनी जिलामे बढ़ोतरीके संग और आजुक जे बढ़ोतरी अछि 16टा मरीजके बढ़ोतरी भेल हँ, 16टा संक्रमितके बढ़ोतरी भेल। ताहि संग जे छै से मधुबनीके कोरोना पॉजिटिवके जे आंकड़ा छै ओ 69 तक पहुँच गेल हँ। और ई सबटा जे छै से बेसी जे संख्या छै ओ बाहरसँ अयला पर जे बाहरसँ प्रवासी सब एलथि हँ ओ ओहिसँ ई संख्याके आंकड़ा बढ़ल हँ। जतेक भी आन आन राज्य सबसँ एलथि हँ ताहिमे दिल्ली क्षेत्रसँ जे एलथि ओकर संख्या जे पॉजिटिवके संख्या छै ओहिमे बेसी अधिकतर जे छै से दिल्लीसँ अबैवला प्रवासीमे देखल जा रहल अछि। आ सङ्गे आनो राज्य सबसँ महाराष्ट्रसँ अनेको शहर सबसँ एलथि हँ प्रवासी सब आओर ताहि लए कऽ जे छै से बहुत जे मधुबनीमे हाहाकार मचल छै। आओर सङ्गे बता दी जे आइ जे आजुक जे 16टा पॉजिटिव केस अछि, जे 16टा संक्रमित केस अछि ओ अछि अपने सबके बता दी एहि प्रकारसँ अछि। 6टा जे पॉजिटिव केस अछि, 6टा जे कोरोना संक्रमित केस अछि ओ झंझारपुर क्षेत्रसँ अछि, मधुबनी जिलाके झंझारपुर क्षेत्रसँ 6टा और संगे फुलपरास जे फुलपराससँ 2टा संक्रमित छथि। संगे जे मधुबनी जिलाके खुटौनासँ जे छै से खबर आबि रहल छै 8टा संक्रमित भेटलथि हँ। ताहिके संग आंकड़ा जे छै टोटल मधुबनीके 69 तक पहुँच गेल अछि। एहिसँ बचैके लेल एकेटा उपाय अछि जे अपन घरमे रही, सतर्क रही, सुरक्षित रही। और एकटा जे छै से बिहार सरकार द्वारा जे आदेश छलै हँ जे हर पंचायतमे हर घरके प्रति जे 4टा मास्क छै और 2टाके एक साबुन जे छै जकर कीमत 20 रुपैआके आसपास हेबाक चाही से वितरण हेबाक चाही, ओ कतेको क्षेत्रमे कतेको पंचायतमे बाँटल जा रहल अछि। और सङ्गे बता दी अपने सबके जे आइ 16टा मरीज भेटलाके संग मधुबनी जिला जे छै से बिहारके प्रमुख जे कोरोना पॉजिटिवके जे जिला सब छै ताहिमे 4म स्थान पर पहुँच गेल अछि। ततहि एकटा खबर भेटल हँ जे बरसाम राजकीय मध्य विद्यालय पर जे 81 प्रवासी क्वारेंटाइन छथि हुनका सबके जे आक्रोश देखल गेल हँ और हुनका सबके क्वारेंटाइन किट नहि भेटलाके कारण मुखिया द्वारा कोनो खोज खबर नहि लेलाके कारण ओ सब काल्हि जे छै से 1 घंटा तक बरसामसँ खुजरीके मुख्य रास्ताके जाम केने छलथि। और हुनकर सबके कहब छलनि, आरोप छलनि जे मुखिया द्वारा हुनका सबके कोनो खोज खबर नहि लेल जाइ छनि और जे छै हुनका सबके कोनो तरहके जे सुविधा छै, कोनो तरहके जे व्यवस्था छै ओ नहि भेटलनि हँ। जतय राजकीय मध्य विद्यालय बरसाममे जे छै से 81टा प्रवासी जे छै ओतऽ क्वारेंटाइन छथि, हुनका सबके कहब छनि जे हमरा सबके कोनो तरहके जे किट होइ छै ओ उपलब्ध नहि भेल हँ, कोनो तरहके जे व्यवस्था छै से उपलब्ध नहि भेल हँ। ताहि लए कऽ ओसब खेनाइ पिनाइ सेहो त्यागने छलथि हँ। और तकरा बाद ई सड़क जे छै से 1 घंटा तक जाम रहल बाँसके बल्लासँ और जाफरीसँ। अपने सब देख सकै छी जे बाँसके बल्लासँ जाफरीसँ जे छै से ई सड़कके जाम कयल गेल छलै। तकरा बाद ई खबर जे छै से भेजा थाना तक पहुँचल आ भेजा थानाके जे अधिकारी छथि, जे प्रशासन छथि ओ तुरन्त जे छै से ओहि क्वारेंटाइन सेंटर पहुँच कऽ बरसामके मध्य विद्यालय पर पहुँच कऽ जहन क्वारेंटाइन भेल प्रवासी सबसँ बात केलथि, हुनका सबके आश्वासन जाहिर केलकनि जे तकरा बाद जे छै से हुनका सबके कहला बाद ई सड़क जामके हटायल गेल। और संगे अपने सबके एकटा खबर बता दी जे काल्हि जे छै से पिपराके 3टा क्वारेंटाइन सेंटर मधेपुर प्रखंडके अंतर्गत जे पिपरा क्षेत्र छै ततऽ जे 3टा क्वारेंटाइन सेंटर अछि ताहि तीनू क्वारेंटाइन सेंटरसँ लगभग जे छै से 70टा प्रवासी जे छै से मधेपुर थाना पर पहुँचलथि। मधेपुर थाना पर पहुँच कऽ ओसब एगो आक्रोश जाहिर केलथि जे हुनका सबके जे छै से एखन तक कोनो सुविधा मुहैया नहि भेल हँ, नहि क्वारेंटाइन किट भेटलनि हँ, नहि कोनो मेडिकल जे जाँच होइ छै, जे कोनो मेडिकल पर जे टीम होइ छै से ओतऽ नहि पहुँचलनि हँ। सङ्गे ओसब कहलथि जे एखन तक जे छै हुनका सबके आओर सुविधा तऽ छोड़ू लेकिन हुनका सबके सुतै तक लए जे छै से नहि एकटा चद्दरि तकके व्यवस्था छै, कोनो तरहके जे सुविधा छै से नहि मुहैया करायल गेल अछि। मधेपुर थानाके थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह जी हुनका सबके आश्वासन देलकनि जे एहि पर शीघ्र जे समाधान हेतै। ताहि आश्वासनके संग हुनका सबके अपन अपन क्वारेंटाइन सेंटर जे छै से भेजल गेल अछि। कोरोनासँ लगातार जे जुड़ल खबर छै अपने सब तक पहुँचाबैत रहब। बस आइके लेल एतबी। आज्ञा दिअ, हम अनिल झा विदा लऽ रहल छी। एक बेर पुनः अपने सबके बीच उपस्थित हैब किछु नव खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद।